झुलबही ना? हाँ गे। गे फूल कते नीक हो। ए भुल्ला। झूला कहिया झुलेबही भुल्ला, दसई में? ये कहबही नहीं तभी ते झुला देते। हौ झुला देबौ झूला? हौ झुला दे ना भुल्ला। झुलवा झुलवा हे आय दसई में नहीं हम अखुनते झुला देबू, झुलवाई खाली झुलवा। हाँ तो कहै छी अखिन ते झुला देला। हाँ झुला दे। अखुनते झुलवा हे। हाँ। आय। हाँ। चलो झुला दे छियो, तहन छै झुला बनेने। हाँ ओनाहिते कहलियै मजाक करलियै। हमर जीजा छियौ। ए त मजाक कर देलियै गांव के छत दुआरे। तू मजाक केला करबही? हमरा मजाक करे के तू मोन- कहले तो तोरा अब हम झुलाबौ, तोरो झुलाबौ। चल। हम कहलियै। चल चल झुला दै छियौ। तू सब मजाक केलह लेकिन हम नहीं मजाक हे करै छियौ। घरे काम में जाय दे ना। हम कहै छियौ सीरियस में कहै छियौ त नहि सुनै छी तू। चल झुला दै छियौ। साँझ भऽ गेलै। कहै छियौ जा। झुला झुला झुलवा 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 ले झुल सार झुल झुल ता झुल झुल मजा लागी भास, मजा लागी भास, झुलवा झुल कते बढ़िया लागी ने, मजा लागी है तुम हाथ फेंके छे, मजा लागी है झुलना ना हम बहुत झूला छी। बहुते मजा लागी झुल झुल झुला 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 त झुलवा ए झुल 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 मजा लागी ने झुल झुल मजा लागी ने। हम भैया के कह के मार खिया देबो त हमरा छोड़ दा। झुल ना सब भांग देबी झुल मजा लागी। मजा लागी भगले कत बाव हो बाव हो माय गे माय गे बाव हो झुल्ला झुल्ला कहिया झुला झुला देबा आ न भगले कत यार देखा दे छियो केना के झूला झुलबी है। जब भी गेली तभी भुल्ला झुल्ला सुनते हम। 10,000 रुपया आरो चाही तब होती पूरे खेती। गए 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 ए चुप त ए चुप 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 ए चुप चुप ना के मर कथि कल को के बोला झुला दे कना घिसियल गया। बे माटी सर आ चुप ना कला खि कला खिसियल को मार लगे घिसिया घिसिया को गरीब। जब कैला मरल को से बात कहना कला मरल को भुला के कह देलिए ओ भुला झूला कहिया दसई में झूला झूलेबा त इला मार लगे। भले त मार लग आ सबके काम कोरा छुछुनर वाला कोन जरूर छल कह कि ए ओकरा अब बुझै छी ओहन आदमी नहीं त। ए केहनो आदमी है त भुला झूला कह देते त मारती वही लागी। हम कहली मजाक कर जे भैया हमरा के घर जाय दे तब मार लगे बहुत घिसियल के टांग हमर ठीक है त। चल के भैया। अहाँ के पता ना कोई भुला के मजाक नहीं पहुंचाई के। मजाक पचो चाहे न पचो ओइ सार के जाले न संभारबे ताले उ नहीं संभरे वाला आ गया। आ तोरा सबके जो 20 दिन समझैले कि रास्ता पैरा केकरो टोके ना कहाँ जाते छे टोके के ये बेइज्जती होए लागी हैं। हमरा और के नहीं था चली से जिसके भी ते ना करे लगतै। चाहे न कान तू सब न कान चुप चुप आइ के बाद जब भी ओकरा से मजाक करे ना कहियो न बचैबो न करियो ओकरा। नहीं, नहीं बचेबे अब कहियो भी नहीं। तो ठीक है ए, अहाँ लेके जाओ तो बुआ सबके घरे हम अबै छी कनिका देर में। हम चलो जाओ ना। भैया हमर भैया चप्पल छूट गेलै। फिर लगेले ना हमरा चार चार के घंटा तू चप्पल के गल को झड़का बेला। अच्छा जो घरे जो घरे जो। औ छोड़ला कहीं नहीं मारे छले त हम और भागलिए त छूट गेलै चप्पल तब कथि कहै छौ ओकरा। अच्छा ठीक है जो घरे जो। 20 दिन समझाबै छियौ कि न जाइह केकरो से हंसी मजाक करे से धिया पुता वाला लथन जे न छूटी छौ न से तोरो सबके एक दिन हम कटबू सजा। सार भुल्ला के हम ये करती नहीं जैसे बाड़ी झाड़ी तो जम्मे भिंडी तिंडी तोड़ लेत रहे है। हाँ, सब तो जना बुझाए भरि गांव के धनिक छी अहीं सब वहीं के बाड़ी झाड़ी में जाइए चोरी करेला कान। हाँ तो हेबे करे चोरबा सब की जगह नहीं आय उपाय है से हमरे बाड़ी में जाए। एगो बात कहू तो भौजी। कथी है? बेटा के न समझाबै छी भुल्ला के कनिको। कथी समझेबै? कथी घर घुसि गेल छल सिंह काट लग चोरी कर लग गया देखियौ तऽ हमर जवान जवान बहिन है आ उ छड़ा जे जाइ छै ओना ओकरा खातिर दुनू के टांग पकड़ के भरि थाल में घिसी अइले पूरा देह में ओकरा थाल लागल है ई चाल व्यवहार निमन है ओकर के भूला घिसियल हाँ भुला घिसियल के कैले घिसियल के कनिका मजाक कऽ लेलकै या उ बौआ कहि देलकै जे भुला झूला झूला दे हमरा ताहिके लागी उ छोड़ा एते दूर में थाल में कांदुनी घसेट ले ओकरा हाँ तो मजाक कर देलकै तऽ भने घिसियल के निमन केलकै या आँय कैले मजाक करतै देखियौ। कैले हमर बेटा से मजाक करतै एना न एके एना एक बेर चढ़ के न बाजू बेटा के हाटन डाटन दू न तऽ न ठीक होइत हमर बेटा के हाथ में हमर बेटा ताले कोई ओकरा टोके नहीं है ना आ देह मैया ना के सट नहीं आवे है ना ताले हमर बेटा नहीं जाए ककरो टोके ले बुझलिए अहाँ के बहिन सब जुआन भवा गेल है दिमाग एकोटा के नहीं है जाए हम मजाक करे ला देह में देह सटबै ला तो मार घिसिया ए, हमरा बहिन के बारे में जे एको शब्द बदली ना तऽ कही ठीक न मानब हम हाँ, कहि दे तऽ हमर हमरो बहिन बेटा- के नहीं ना से हम जानी छी अहाँके न कहे पड़त हाँ, तऽ हमरो बेटा अपन के- बेटा के समझेबे न करै छी हमरो बेटा सार बड़ नरहेलबा निमन हब बड़ निमन है नरहेलबा है तो कल जाए है नरहेलबा ए? सटे ला कल जाए है समझाबै कि ना अपना बेटा कैला के? समझावे अपन बहिन को समझा के राखू बुझलिए कि नहीं बुझाई हमरा बेटा से बियाह करत बहिनिया ए हम अभियो कहै छी कथी कहै छी कनिका मजाक कऽ लेतै तऽ एक बेर एना घिसियतै से बात हाँ, कहतै घिसिया तऽ उ तऽ घिसियाबे केलकै दुनू टांग पकड़ के चीर दैतियो ओहन के हम तऽ से कहै छियै बेटा के जखनी कोई भुला झुला कहलको तऽ नहीं छोड़ता करा ठीक है मजाक करे के इहे परिणाम है ना हाँ, तऽ ये अपने हो। पर रहू कोनो बात नहीं ठीक है बहिन सब जुआन भ गेल आइ निकाल उड़हर जात बुझलिए कि नहीं से कि बियाह करा दियो तब निमन होत छौरा सब ल जाहे मजाक करे ओहो दिन देखलिए ओकरा जोरे की कहै छै मजाक करे क्या नहीं गेलिए जुआन भ जाए लोग के कनी दिमाग रहे लेकिन दिमाग बच्चे सनक है हमरा उपराग देल अबे है निमन केलकै छोरा ये ये सौतीन साहब नहीं तन चुप नहीं ये बुझाई कि परान लड़ल के दुनू कोई के तेहने चिचिया जाए दुनू केना टुनगाबै छै ठुनकाव ने जाइ छी लगरा करत बढ़िया से भने लगड़ देलक एहन बात केना बाजै छै बढ़िया बात कहै छी तकरा एहन बात केला बजै छी आ ई कत गेलै केला ओते भाषण दै छी अहाँ चलू ने चुपचाप हम भाषण दै छी ये जाउ ने भुला से बियाह कर लेब अहाँके तऽ मोन होतै कि कॉफी हमरा से उड़ा देतै ग ई केहन आदमी से जब लगरा करो तऽ छोड़ि देत अहाँके भने घिसियल वाला से बियाह कर दे हमर दीदी देखी न से अहाँके दीदी नहि अहाँ बियाह करू दुनू जना बुझलियै नहि तू कह ले हम करतियै जब अहाँ अपन बहिन जोर करा देब तऽ केला हमरा आरके ओना करै छी अहाँ बियाह के मुँह लागल बस बुझलियै ने चलू चुपचाप जाए अपना ये ने हमरा बेसी अबै हमरा अथी अखनी चोरी में हरा भरा है बढ़िया लगे है बेरिया खून के घूमल ए बुल्ला रा ए बुल्ला केना है मौसी कथिया कहलियो मौसी के हाल खबर केना हो आ तोरा मौसी के हाल खबर केना हो आय रे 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 हम तो तोरा मौसी के हाले खबर नहीं पूछलियो हो हो हमू तो तोरा मौसी के हाल समाचार पूछलियो है ना तोरे साले दिमाग ना हम तोरा मौसी दिया पूछबो तो तू पूछबै हैं हमर मौसी तोरा दाई लगतौ साले तोहर मौसी तोरा हमरा मजाक करे लगतौ तब ने हम तोरा कहलियै नहीं, हमरो मौसी तोरा दाई होतो। दिमाग रे साले ए, संस्कार ए। ए ए साले बेसी बेसी हमरा ला नमहरी नहीं कर हम कह दे छै अगारे बात लेंग नहीं धिया पुता के साले झर है के कह दिया हमर मौसी भर बनिया है तो हम तोरा कथी कह दिया हम कैला कहियो? तोरा तोरा मौसी के गारि देलियो हम कहलियो तोरा मौसी के हम बियाह कर लेबो से बात कहलियो त हमू तोरा मौसी दिया कहले कि बियाह कर लेब आय साल तू बियाह करबै ए? हमरा मौसी जरे तू बियाह करबै तू बियाह करबो हां कर लेबो तोरा मौसी जरे हम बियाह कर लेबो तू करबै साले आय तू करबै हमू कर लेबी त एमे कौन भारी बात है सर कोन सार के हम टोक देलिए हम बेकार में कौन सार सार, जोरे रे, हमू रे, लगा रे, लेलिए? रे तू हमरा कथी कहै छले टोल में हमरा हल्ला करै छले त कथी कहै छले हमरा कथी कहै छले दीपका कथी कहते आ के होबो हम के होबो हम क्या नहीं गेली के होते सर जान बुझ के साले तू तोरा मदार के नहीं था कि हम के होबो हैं आ तू माथा में केला मारलो होगा माथा में केला मारलो हो आय आ तोरा माय के नहीं था कि हम के हो भाई आय सर हम केकरा टेक देले जो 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 तू जा ना हम केला जाओ ले सार हम ही जाइ छी हाँ तो जा ना और मतार जे भेटतो ने हाँ। तब कहबै कि हमरा जरे जे हाँ हाँ ही करैत रहै छी ने से नहीं करू बंद करू नहीं तो वही ले तोरा मतार के हम चनुरा देबो हाँ तो हे तोरो मतार भेटतो नहीं तो हमू कभी के हमरा जोरे नहीं कुछो कराए लगी न तो हमू से नुरा देबे हाँ अभी हवा सार मुंह लगा बते ना बुझाई कि हम छोड़ देबी एकरा तो जो सर केहन के साथ संस्कार नहीं हो साले तोरा में। ओए सार भुला पर नजर पड़लो ओहि सार पर नजर पड़ल ग मन तऽ होइ छल सार के छिटका देतियै हड्डी के पाट पाट लऽ से छुटिया देतियै तेना मन खिसिया देलक एक रति टोकि देलियै ताहि कारण टोकि देलू तही लागी मन हो हाँ, गेल जे काटि दै छै एकरा टोकि देलियै कहलियै बुल्ला चढ़ब केना हम मौसी ओकर मौसी तऽ हमरा कहऽ वाली हो हाँ, तऽ नहि आँय जिसका तऽ वाली नहि हो मजाक करे वाली है ओहो कह लागल ग केना तोहर मौसी कहता हमरा तऽ देह में सीधा आगि लागि गेल ग तोर ना कथी कही होते बात कहलियै सर सुन ना कथी कहै छु कहलियै तोर मतार जाय दिन से मजाक करतो तो हम तोरा मतार के सेनुरा देबो तोरा बर लगे तो हाँ, तो कह हमरा कथी कहै साले बोलू तोरा मतार के सेनुरा देबो बाप रे बाप तो सार के एक- मर्यादा नाम के चीज न रह गेलै नहीं साफ नहीं कहने हमरा बहन के थाल में पटक के घिसी अबित रहल साला कहाँ तक ई सब तोरे वाली के नहीं के अपना बेटा के साफे संस्कार है बाप रे बा उ बरसान के है ओकरा न कहू कथू गेल रहली हम कहे हमर बेटा जे मन होय से करत कनको न हटी छी डटी छै नहीं साफे नहीं हटे साफे न आ हमरा और जरे केहन सिलिया सिलिया के बजैत रहे के एना कर ना जब हटे डटे नहीं है हाँ। तो हम सब मारबे तो कदे बुझा वाला लोग कह के हम सब कुछो कहबे तो तो जे है ने उस साल है जे मजाके मजाके में जे केकरो कुछो कह दे है के आनंद सनद कह दे है तो तेने तोरा बुते नहीं होता हमहू कहली एक दिन मजाक कले कले हमरा बड़ मन जरल है के अब ये सारा अखनी निकल ले के नी हाँ यंडे जा जा सार के बढ़िया कऽ के मजाक करू तब ठीक रहतै सार वाह वाह केना कहि देलक हमरा आइ दिनसँ साले के नहि टोकबै आ कोनो काम जे पड़ि गेलै हमरासँ साले के तऽ ओहि दिना ओहि सार के तब देखेबै मुर्गा बना कऽ आ नहि ऊपरीसँ पदाम पकड़ा डंटा मारली तऽ फेर कहै लए मौगी तोरा भरि घर देबर ताहि से ठट्ठा करै छी होय बम बम केना यौ बम बम ओ शिकारी केना है आय चलही कि ने अभी माल पूजी सब दुख दुआ तोरा मौसी के उठा के लिए एलियो जे शिकारी कहै छै रे अरे शिकारी के मतलब जानै छी केकरो मारि देली तेकरा कहै छै शिकारी तोरा मौसी के मारि देलियो की हम तोरा मौसी के मारि देलुओ की बेसी मौसी मौसी कहने हबा अरे अरे लेंगे बतियाई लगी हबा केना छै तोर सब कहे ना केना छै तोर सब कहे ना अरे साला बहुत तेज छी बन गेल आइ काहे रे देह में सात अरे टच नहीं कर बड़का जेठका के इज्जत प्रतिष्ठा करनाइ छी बिसरि गेल बड़का आदमी छोटका के इज्जत करनाइ बिसरि जेतै तऽ हम केला याद राखू हमहूँ बिसरि जेबै अरे तऽ हम कहै छी दीपक तोरा के होतो दीपक के होती दीपका होतै दीपक हमरा सबके भाई होते तऽ तोरो कके होतो ने कैला हम काका कहू छै ओ हमरा भतीजा कहियो बस ना नहीं कादनी ओकरो मौसी के रहली गाड़ी मतलब हमरो मौसी मौसी के नय ओकरा माइयो के गाड़ देली गो कली सनुरा देबो अरे सार मेंटल हो गेल छै रे पागल हो गेल छै रे चोरबा रे साला कुत्ता आ बेसी अथी ने करा हम कह दी गारे बात हम ए, सर बेसी कलम तऽ कथी कलम सर कथी कलम कथी कलम बेसी मौसी के बहू के देखबी सार देखबी आँय ओही में अभी कादो जी का सार हेंगावे लगबू सोचे हम सार से बियाह कर लबू सार सार देखबी सार मौसी से बियाह कर लबू सार मतार से बियाह कर लबू चल उप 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 कबाई गा कबाई सार करबी मजाक सार करबी ओ सार रे रे मौसी के तोरा लाइन मारू रे सार रे सार रे देखी छी मौसी के गाड़ी देबी मतार से बियाह कर लबू सार करबी सार करबी मजाक करबी मजाक रे सार करबी मजाक करबी ए, करबी मजाक या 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 ओना करके गल मार छियै मारम ना ओइ सार के तक थाले में धांस देब थाले में धांस देब मौसी के पगला गेल सार रे सार हां क्या हम कथी हम पकड़ा बढ़िया कल मार ले हमर बेटा कोना कल ना के मारल के हम न मारलिए एकरा। सार से की सके सकेल देल के हम गुजरे के लिए सार के देखो हम मजाक हम मात्र गुजरे के लिए। कयलियै। हमरा से गेला मजाक करे हम रास्ता धके जाइ छी हमरा कहे बम बम हम न बजलियै एक बेर में ए हम तैयो न बजलियै हमरा कहे ए शिकारी तोरा मौसी के शिकार कर लेलियै कते क्यों सार तोरा आई बम बम शिकारी नहीं क्यों तो बेटा के आओ सीधे धक्के दे उस साले सीधे धक्के दे हम साले सार मार दे सार के मार दे सार के मार अहूँ के धक्के देब अभी हम हाँ तो कथी कथी कहले रे साले कथी कहले मार फोड़ कर दे रुक ना अभी हम मारे चल को नहीं कथी रे रे सार कथी रे केकरा जाइ छी मजाक करे केकरा से मजाक करै छी कर रे सार मार दे कोनी मार दे मार बेटा मजाक कर जे मन हवा से खा ले जाओ जाओ कथी भेल रे बेटा अरे हम मार रे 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 भुला रे फाड़ देबे साल के हमरा धकेल देल गई हमरा कुछो नहीं फुराई कथी लो ना केलको से बुझै छी गेला ओकर बहिन जब तोरा जोरा मजाक कर लेलका तो तू ओकरा की कहै छै घिसियलही पूरे तब तू मजाक कर लेल तोरो घिसियल को तो सर हमरा अपने बढ़िया में किसी से किसी साल में फेंक देल गए तो हम तोरा 17 दिन कहै छियो नहीं लाग है ने ना आदमी जाने सब जा। नहीं जिसकावे हो कथी जिसकाल के भुला टुला कर जा। हमरा के कहती ना हम झगड़ा कर लेते ना कहते केहन हालत कर देना हो हम गाड़ दे भाई बम बम मौसी के बम बम बहू के रे। बम बम सार से प्यार कर ले भाई ना, ये ना, ना। जते गार पर भी जते बात करबी तते झगड़ा होता है आज दिन के बाद ओकर खर खानदान के टोकनाइए बंद कर जा टोकबा कर दो ना तो सीधे पंचायती बैठेबे बुझली कि ना हमसे बात कहै छौ हम सार के काट देबे अब हम ओना काट देबै। काटबी काटबी तो जेल में चल जेबी बुझली जाबे तू जा। अपन बहिन सबके बदला लेलको तोरा से उतने बात बुझी ना मोह के वो करिए चल बेटा चल नहा ली आइयो गो बात दीपक तो तोरा काका होतो वो सार जाने का हमरा चुप तू तोरा समझ कहिया होतो आय काका होतो तकरा तू मौसी के फलना चिलना सब कुछ कहलिए दिमाग नहीं हो तोरो में गलती हो ना आय तब ना लोगों ने मारलको यो हाँ, तो तू जे सही रहबी तो के मारतै हाँ, तो हाथ हम- लगा के देखो तकरा काटि देबे हम हाँ तो हमने करबो ना तो आप करते हमरा करते ना तो हम छी ना हम छी ना हाँ तो आप नहीं हम करबै हम ओकरा से झगड़ा करबै हम ओकरा मारबै पिटबै ना तू कैला अथी कर छा सासू पर के छै ओकर घर वाले जाए घोड़ा मुंह वाले से छोड़ के भाग जतै हां भाग जेते जो चल चल नहीं है चल हम चप्पल लेबे रुकना ले चप्पल तू तो थुथुरे छ कथी कहियो तोरा हम बिना मतलब के सबसे पंगा लैत रहे आ दुश्मनी के कारण तो मारलको या या डाल दे पागल नहीं तो आ दिन के बाद कह दे छु ककरो से कोनो मजाक उजाक फलना चिलना कुछो नहीं करे के हाँ तो हमरो से लग कह दी नहीं करे लागी सार सपोर्ट करे तरी से।